जे अपने सब मंच पर आबी और हमरा लोकनि आब कार्यक्रम के अंतिमे छोर में जा रहल छी, लास्टे करबै थोड़े कालक बाद। सरकार एकटा छोट सन बात हमरा ध्यान पड़ि गेलै। आइ कार्यक्रम के लेल घर से निकलिए, जखने अहाँ गांव के गेट पर एलिए कि महिला सब गेल छलखिन, दूगो महिला आपस में बात कर छलखिन, गे गे मुखिया जे तोरा पाइ देलको ताहिमे लैट्रिन बनलो। तऽ दोसर महिला कहै छै गे गे कहाँ देलकै, हमरा तऽ देबे नहि केलकै। कहै छै गे तोरा मुखिया नहि देलको लैट्रिन? कहै छै गे बजर खसुआ देलकै तऽ लेकिन आधा मुखिए खा गेलै। ओ बाबू हम गेलिए सही से कहलिए काकी ये की बात बाजै छियै, हम नहि बात बुझलहुँ, फेर से एक बेर कहियौ तऽ। कहै छै कहलहुँ तऽ जे आधा लैट्रिन मुखिए खा गेलै। हम कहलिए अहाँ की कहऽ चाहै छियै एक बेर नीक से कहियौ ने, हम नहि बात बुझलहुँ। हो बाबू दुनू गोटे आपस में फुसुर फुसुर कऽ लेलखिन आ दोसर महिला कहै छै बौआ अहाँ नहि बात बुझबै, ई अनठिताइ छै, एकरा बाजऽ नहि अबै छै। हम कहलिए काकी की बात की कहै छै से कहबै तखन ने बुझबै। कहै छथिन नहि नहि अहाँ बात बुझबै। हम कहलिए की पहिले समझाउ ने। कहलखिन जे 12,000 रुपैआ जे मुखिया दै छै ने सरकार। हम कहलिए हँ। कहै छै ओहिमे से 6,000 मुखिया लऽ लेलकै। हम कहलिए कहियो नहि जे 6,000 मुखिया लऽ लेलकै, अहाँ कहै छियै ज्यादा लैट्रिन मुखिए खा गेलै। नहि चाहब जे नीक लागल तऽ कनि कसि के थपड़ी बजा दियौ, सब गोटे जोर से थपड़ी बजा दियौ। और अपने सबक बीच एक बेर फेर से पुनः भाव नृत्य के दुनिया में चलै छी और मंच पर आमंत्रित करा जा रहल छी सुश्री प्रिया जी के और भाई दशरथ जी के।